नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी हेडलाइन सँ। निजी क्षेत्रक विकासक लेल आवश्यक वातावरण बनेबाक मुख्यमंत्री सभक प्रतिबद्धता, देश के समृद्ध बनाबऽ सबके सहयोग कर अपील। पार्टी भीतर के गुट उपगुट अंत करबाक नेपाली कांग्रेसक उपसभापति निधि के उद्घोष, पार्टी के सुदृढ़ बनेबाक दावी। कांग्रेस धनुषाक नया कार्य समिति चयन पर रामपल्टन शाह सहितक समूह सँ संतुष्टि, केंद्रीय नेता सब दबाव द नया कार्य समिति घोषणा केने आरोप। देशक विभिन्न क्षेत्र में हवा बिहार से पहुंचल क्षतिप्रति सांसद सब द्वारा दुख व्यक्त, राहत उपलब्ध कराब सरकार संग मांग। आ पार्टी एकता में कोनो शंका नहीं कर एमाले आ माओवादी के शीर्ष नेता सभक आग्रह, जल्दीए एकता होयबाक दावी। आप समाचार विस्तार से। प्रदेश नंबर 1 के मुख्यमंत्री शेरधन राय, प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री लालबाबू राउत आ प्रदेश नंबर 7 के मुख्यमंत्री त्रिलोचन भट्ट निजी क्षेत्र के विकासक लेल आवश्यक वातावरण बनाओल जेबाक प्रतिबद्धता व्यक्त कयलनि अछि। काठमांडू में आयोजित नेपाल सुन चांदी रत्न आभूषण महासंघक 5म वार्षिक साधारण सभा में बजैत तीन मुख्यमंत्री लोकनि नया नेपाल निर्माणक लेल निजी क्षेत्र के व्यवसायी सब नया सोच के साथ आगा बढ़ जेबाक में सेहो जोर देलनि अछि। प्रदेश नंबर 1 के मुख्यमंत्री राय नया नेपाल निर्माण अभियान में जुटल निजी क्षेत्र के व्यवसायी लोकनि के आग्रह केने छलाह। ओ देश के समृद्ध बनेबाक संकल्प पूरा कर सब अपन अपन ठाम से योगदान देबऽ विलंब नहि करबाक चाही दिस सेहो गंभीर ध्यान आकर्षण करौने छलनि। नया नेपाल निर्माणक लेल व्यवसायी सब उत्साह के साथ आगा बढ़बाक वातावरण देश में बनल मुख्यमंत्री राय के दावी छलनि। पस्कने र प्राप्त गर्ने कुरामा केन्द्रित गर्ने हामीले उद्घोष गरेका छौँ, सङ्कल्प गरेका छौँ। तर अहिले हामी नयाँ नेपालमा छौँ। नयाँ नेपाल बनाउने, नयाँ युग बनाउने जिम्मेदारी अहिले तपाईँहरूको काँधमा छ। यसरी यस्तो अवस्थामा यहाँले बडो सचेतनतापूर्वक, यहाँहरू अत्यन्तै उत्साहित हुनुहुन्छ, आशावादी हुनुहुन्छ, किनभने अब मुलुकले गति लिन्छ, अब हाम्रा समस्याहरूको सम्बोधन हुन्छ, मुलुकका निम्ति हामीले धेरैभन्दा धेरै योगदान गर्ने वातावरण बन्छ, हाम्रा उद्योगहरू, हाम्रा व्यापारहरू, हाम्रा व्यवसायहरू फस्टाउँछन्। यहाँले बताइसक्नु भएको छ, अत्यन्तै राम्रो सम्भावनाहरू हामीसँग छन्, आधारहरू छन्। हामीसँग त्यस्ता रत्नहरू, त्यस्ता पत्थरहरूका खानीहरू थुप्रै छन्। तिनको पहिचान गर्ने कुरा, तिनको अन्वेषण गर्ने कुरा, उत्खनन गर्ने कुरा, त्यसलाई प्रशोधन गर्ने कुरा र आयातलाई प्रतिस्थापन गर्ने कुरा र निर्यातलाई प्रवर्धन गर्ने कुरा तर्फको यहाँहरूको जोड। प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री लालबाबू राउत निजी क्षेत्र के विकासक लेल आवश्यक वातावरण बनेबाक प्रतिबद्धता व्यक्त केने छलनि। ओ विगत में नीति आ नियत ठीक नहि भेल कारण देश पाछा पड़ल कहैत आब एहन होबऽ नहि देबाक धारणा रखने छलनि। मुख्यमंत्री राउत प्रदेश नंबर 2 में निजी क्षेत्र के व्यवसायी लोकनि के आगा बढ़ाबऽ आवश्यक वातावरण बनाओल जेबाक घोषणा समेत केलनि अछि। 3वटा प्रदेशका मुखियाहरू तपाईँहरूकै मञ्चमा अहिले लालबाबु राउतज्यू, महिला तथा कार्य सञ्चालन विकास गर्छ न त। म यो मञ्चमा बढी कुरा गर्न चाहेको पनि छैन, चाहँदा पनि चाहदिनँ, तर यति मात्र भन्छु, तपाईँहरूलाई प्रदेश नम्बर 2 मा के कस्तो सहयोग चाहिन्छ त्यो प्रदेश नम्बर 2 तपाईँहरूको सहयोग गर्नको लागि अगाडि रहन्छ। त्यसमा कहीँ तपाईँहरूको कुनै समस्या पर्दैन। मुलुक सङ्घीयतामा गइसकेको छ, प्रादेशिक सनद कायम भइसकेको छ। 3वटा प्रदेशका मुखियाहरू तपाईँहरूकै मञ्चमा अहिले हामी छौँ र मेरो तर्फबाट बढी कुरा होइन, व्यवहारबाट मैले गरेर देखाउँछु। व्यवसायलाई सङ्गठित गरी राष्ट्रको सर्वाङ्गीण प्रदेश नंबर 7 मुख्यमंत्री त्रिलोचन भट्ट संहिताक भावना अनुसार आगा बढ़ निजी क्षेत्र के व्यवसायी लोकनि के आग्रह केने छलाह। ओ निजी क्षेत्र मार्फत समृद्धि अनबाक आशा आ भरोसा पूरा कर व्यवसायी लोकनि सक्षम हेबाक विश्वास व्यक्त केने छलखिन। नेपाली कांग्रेसक उपसभापति विमलेन्द्र निधि पार्टी भीतर हावी रहल गुट उपगुट के अंत क आगा बढ़बाक दावी केलनि अछि। आइ पार्टी कार्यालय में धनुषा कांग्रेसक नवनिर्वाचित कार्यसमितिक पदाधिकारी के पद हस्तांतरण कार्यक्रम में उपसभापति निधि लोकतांत्रिक प्रक्रिया में बाँट बखरा तथा गुट उपगुट जायज रहलाक बादो एकर गलत प्रयोग कयल गेल कहैत एकरा अंत करबाक दावी केलनि अछि। ओ आब पार्टी सुदृढ़ीकरण दिस आगा बढ़ल जेबाक समेत धारणा रखलनि। अधिनायकवाद भए छै, तानाशाही भए छै, इकलौती शासन भए छै, कहानिया शासन भए छै, अनेक भाषा लेकिन एकर सबसँ व्यवहारिक पक्ष तथ्य जे छै ओकर पहिचान से छै सत्ता हस्तान्तरण होइ छै कि नहि, कोनो देशमे लोकतंत्र छै कि नहि छै तकर पहिचान करक। जेना अपना सब जे डॉक्टर सब जाइ छी तऽ नाड़ी पकड़ि कऽ उपसभापति निधि पद हस्तान्तरण लोकतंत्र के सुंदर पक्ष रहल कहैत एहि बिना तानाशाह आ एकलौटी शासन हावी हेबाक खतरा रहल बतौलनि। नेपाली कांग्रेस जकाँ आंतरिक लोकतंत्र और कोनो पार्टी भीतर नहि रहल हुनक दावा छलनि। कार्यक्रम में नेपाली कांग्रेसक केंद्रीय सदस्य आनंद प्रसाद ढुंगाना सर्वसम्मति से नयाँ नेतृत्व चयन कऽ धनुषा कांग्रेस देशभरि में एकताक संदेश प्रवाह कयने धारणा रखने छलखिन। केंद्रीय सदस्य महेंद्र यादव सर्वसम्मति से चयन भेल नयाँ नेतृत्व के कार्यकर्ता काजक आधार में केंद्रीय सदस्य महेंद्र यादव सर्वसम्मति से नया चयन भेल नया नेतृत्व के कार्यकर्ता काजक आधार में मूल्यांकन करबा लेल समेत सुझाव देलनि। केंद्रीय सदस्य रामकृष्ण यादव धनुषाक 13म अधिवेशन गुट उपगुट अंत कर के संदेश प्रवाहित कयने धारणा रखलनि अछि। कार्यक्रम में नवनिर्वाचित पदाधिकारी लोकनि पदभार ग्रहण कयने छलनि। मंगलदिन सम्पन्न नेपाली कांग्रेस धनुषाक 13म अधिवेशन सँ महेश शंकर गिरी के नेतृत्व में सर्वसम्मत नया कार्यसमिति चयन कयल गेल अछि। गिरी सहित नवनिर्वाचित उपसभापति संतोष यादव, सचिव विशेश्वर यादव आ कोषाध्यक्ष राजलाल महतो के निवर्तमान सभापति राम सरोज यादव पदभार ग्रहण करौने छलखिन। एम्हर नेपाली कांग्रेस धनुषाक अध्यक्ष के प्रत्याशी राम पल्टन शाह सहित असंतुष्ट नेता लोकनि जबरदस्ती नया कार्यसमिति बनाओल गेल कहैत विरोध व्यक्त कयलनि अछि। अध्यक्ष के प्रत्याशी शाह सहितक उम्मीदवार लोकनि के दबाव दऽ कऽ केंद्रीय नेता लोकनि नया कार्यसमिति सर्वसम्मत चयन भेल घोषणा कयने आरोप लगौला अछि। ओ सब उम्मीदवारी पड़ल पद में सर्वसम्मति करबाक सहमति के केंद्रीय नेता लोकनि उल्लंघन केने समेत आरोप लगौने छलनि। कार्यकर्ता काल्हि अपने सब गेल रहली उद्घाटन सत्र में देखलियै तो एक भावना के इच्छा एक प्रतिनिधि लोकनि के, नेपाली कांग्रेस के कार्यकर्ता के, नेपाली कांग्रेस के सहयात्री के, नेपाली कांग्रेस के जिम्मेवार कार्यकर्ता सब और जनता के भावना के विपरीत ई हमरा सबके केंद्रीय नेतृत्व वर्ग जिला सभापति निवर्तमान कहियो या वर्तमान कहियो ई सब एगो गिरोह बना के ई अधिवेशन के सिंडिकेट बनायल गेल। यो 13औं अधिवेशनमा तपाईको पकेट मार्ने काम भएको छ। त्यो पकेट मारको हात हामीहरू समातेर छौँ। त्यसलाई मुक्ति दिने कि दण्ड दिने भन्ने तपाईहरूको हातमा छ। तपाईहरू त्यसको आवाज उठाउनुहोस्, हामी तपाईहरूसँग छौँ। जुन बेला पनि खतरा हामीमा आएछ तपाईहरू हाम्रो नजदिक आउनु भएको र तपाईहरूसँग हामी मिलेछ। त्यसलाई सजाय दिने कि मुक्त गर्ने त्यो अभियान तपाईहरू आफ्नो क्षेत्रबाट आफ्नो विषयबाट दिनुहोस्। अपन उम्मीदवार पराजय होबाक निश्चित देखल गेला के बाद केंद्रीय नेता लोकनि लोकतांत्रिक पद्धति के चीर हरण कऽ कऽ अधिनायकवादी शैली देखौने समेत असंतुष्टि जनौने छलनि। ओ सब कांग्रेस के केंद्रीय स्तर में देखल गेल नीतिहीन गुटबंदी के कारण तीनू तह में पराजित होबय पड़ल कहि कऽ टिप्पणी समेत केने छलाह। धनुषा कांग्रेस के सभापति में 4 गोटे, सचिव में 5 गोटे आ कोषाध्यक्ष में 5 गोटे उम्मीदवारी देने छलनि। मुदा सर्वसम्मति के नाम में सभापति में उम्मीदवार बनल सब गोटे के सभापति, उपसभापति, सचिव आ कोषाध्यक्ष में निर्वाचित कयल गेल असंतुष्ट पक्ष के उपराग अछि। सांसद लोकनि देश के विभिन्न क्षेत्र में हवा बिहार आ पत्थर से पहुंचल क्षति प्रति दुख व्यक्त करैत बाढ़ि पीड़ित के तत्काल क्षतिपूर्ति तथा राहत उपलब्ध कराबऽ सरकार संग जोरदार मांग कयलक अछि। प्रतिनिधि सभाक आइ बैसल बैसार में विशेष समय लऽ कऽ बजैत सांसद दिलेन्द्र प्रसाद बडू आ भरत बहादुर सिंह कैलाली, बझांग आ कंचनपुर में भेल क्षति प्रति दुख व्यक्त करैत तत्काल राहत के व्यवस्था कर सरकारक गंभीर ध्यान आकर्षण करौने छलखिन। सांसद सिंह हवा बिहार से बझांग के विभिन्न ठाम में बाली नष्ट भेल कहैत तत्काल राहत उपलब्ध कराबऽ सरकार संग मांग कयलनि अछि। ओ हवा बिहार पानी संगे गेल भूस्खलन से जान गुमाबऽ परिवार सबके सेहो तत्काल क्षतिपूर्ति के व्यवस्था कर सरकारक गंभीर ध्यान आकर्षण करौने छलनि। घर निर्माणको निमित्त र क्षेत्र आएको गहुँ, जौ, फलफुल सम्पूर्ण खेतीहरू नष्ट गरेको छ र त्यहाँ जय पृथ्वी राजमार्गमा यातायात अवरुद्ध भएको छ। बझाङ्गी जनता धेरै कष्टकर जीवन बिताइरहेका छन्। त्यसो भएको हुनाले असिनाको र पानीकोले गर्दाखेरि एउटै घरका 5 जना परिवार थलारा गाउँपालिकामा पहिरोले पुरिएका छन् र जय पृथ्वी मार्गमा चलिरहेको जीपमा पनि पहिरोमा पुरिएर 3 जनाको मृत्यु भएको छ। चैनपुर ताक्लाकोट मार्गमा काम गरिरहेका सबुबसेरको पनि पहिरोले, असिना पानीको पहिरोले पुरिएर मृत्यु भएको छ र साथै त्यहाँका खानेपानी अवरुद्ध भएको छ, सिँचाइ अवरुद्ध भएको छ। त्यसैले त्यो बझाङ जिल्लालाई चाहिँ अहिले राहतका सामग्रीहरू पुर्याउनको निमित्त म सभामुख महोदयको ध्यान आकर्षण गर्न चाहन्छु। साथै र ती मृतक परिवारलाई क्षतिपूर्तिको पनि व्यवस्था गरियोस् भन्ने माग गर्न चाहन्छु। सहुलियत दरमा ऋणको सुविधा दिने मन्त्री परिषदको निर्णयलाई पनि अजित मिजार हराउँछन् 29 गतेदेखि। त्यसपछि यो यो विषयलाई सांसद बरु दार्चुला जिल्लाको विभिन्न ठाउँमा बाढी पीडित के तत्काल क्षतिपूर्ति के व्यवस्था कर सरकार गंभीर ध्यान आकर्षण गराउने छन्। ओ बेर बेर विमान दुर्घटना होइत आयल कारण खोजीका तत्काल समस्या समाधान कर सेहो सरकारसँग माग करने छला। आइ भिन्सर भेल मकालु एयर के विमान दुर्घटना में पड़िक चालक दलक दुनू सदस्य के जान गेल घटना प्रति दुख व्यक्त करैत ओ आब विमान दुर्घटना होबय नहि देब सरकार के सचेत रह आग्रह केने छलनि। वैशाख 30 गते गतिका साथ आएको र तरकारीहरू ठुलो मात्रामा क्षति भएको छ। सरकारले ध्यान गम्भीरतापूर्वक आकर्षण गराउन चाहन्छु र त्यसको क्षतिपूर्तिका सँगसँगै त्यहाँको धेरै ठुलो स्कुलका बिल्डिङहरू जस्ताका छानाहरू उडाएर लगेको छ भने कतिपय घरहरू पनि उडाएका कारण व्यक्तिहरू विस्थापित भएका छन्। त्यतातिर पनि सरकारको म गम्भीर ध्यान आकर्षण गराउन चाहन्छु र सभामुख महोदय, अन्तमा दार्चुलाको 2070 साल अषाढको 2 र 3 गते आएको भीषण बाढीपछि विस्थापित भएकाहरूले नेपाल सरकारको सम्झौता मन्त्रीपरिषदको निर्णय समेत भइसकेको अवस्थामा राष्ट्रिय वाणिज्य बैंकबाट सांसद बरु मकालु एयर के विमान दुर्घटना में पड़िक जान गेल चालक दलक सदस्य के परिवार के उचित क्षतिपूर्ति के व्यवस्था कर सेहो सरकारसँग माग केने छल। प्रतिनिधि सभाक सभामुख कृष्ण बहादुर महरा प्रतिनिधि सभा नियमावली दलीय सहमति के आधार में पारित करबाक कोशिश भ रहल धारणा रखने अछि। सभामुख महरा दल सब बीच सहमति जुटेबाक लेल प्रतिनिधि सभा में नियमावली मस्यौदा समिति के प्रतिनिधि सभा बैसार के निर्णयार्थ पेश करबाक कार्यसूची से हटाओल गेल सेहो जानकारी देलनि। बैसार के बाद संघीय संसद भवन परिसर में संचारकर्मी संग संक्षिप्त प्रतिक्रिया दैत ओ सकभर सहमति में प्रतिनिधि सभा नियमावली बनेबाक कोशिश करबाक धारणा रखलनि। भिनसर बैसल कार्य व्यवस्था परामर्श समिति के बैसार में फौजदारी अभियोग में लागल सांसद लोकनि के निलंबन कयल जेबाक एमाले से राखल गेल अड़ान आ एकर विपक्ष में प्रमुख प्रतिपक्षी कांग्रेस रहला सँ प्रतिनिधि सभा नियमावली में विवाद देखल गेल अछि। नियमावली समिति मसौदामा सहमतिमा आओस्। नियमावली भनेको सदनको आफ्नो नियम हो, आफ्नो प्रक्रिया कसरी सञ्चालन गर्ने भन्ने नियम हो। त्यसमा चाहिँ विवाद नहोस् भन्ने हाम्रो कोसिस छ। आज चाहिँ हामीले आज हामीले कार्यसूचीमा राख्न खोजेकै थियौँ, तर अलिकति केही छलफल बाँकी रह्यो हुनाले हामीले केही समय त्यसलाई स्थगित गरेका छौँ। अनि दुईवटा विषय छन्, एउटा समितिको सङ्ख्याको विषय छ, एउटा चाहिँ सांसदहरूको निलम्बनको विषय छ। मुद्दा लागिसकेपछि फौजदारी मुद्दा लागेको सांसदको हकमा निलम्बनको प्रक्रिया पूर्वपक्षको बेलामा के गर्ने अनि अदालतले फैसला के गर्ने, अदालतको फैसला गरेपछि त त्यति उ छैन, अदालतले जे फैसला गर्छ त्यो अनुसारले हुन्छ। त्योभन्दा अगाडि पूर्वपक्षको बेलामा के गर्ने भन्ने विषयमा हाम्रो छलफल छ। अब आज हामीले कार्यव्यवस्थामा साथीहरूले छलफल गर्नुभयो। एमाले नेता भानुभक्त ढकाल सेहो सहमतिमा आगा बढ़ प्रधान प्रतिनिधि सभा नियमावली के मस्यौदा आइ कार्यसूची से हटेबाक निर्णय कयल गेल बतौलनि। ओ नियमावली समिति में सहमति में आगा बढ़ाव दल सब बीच प्रयास कयल जा रहल धारणा रखने छलखिन। प्रमुख प्रतिपक्षी कांग्रेस अभियोग पुष्टि भेल फैसला अदालत नहि करऽ धरि सांसद सबके निलंबन नहि कयल जेबाक चाही कहैत नियमावली ऊपर संशोधन प्रस्ताव दर्ता कयलक अछि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस प्रतिनिधि सभा आ राष्ट्रिय सभा नियमावली सहमति में पारित कर सत्ता पक्ष संग आग्रह कयलक अछि। कांग्रेस संसदीय दलक आइ दुपहर सिंहदरबार में बैसल पार्टी संसदीय दलक बैसार सँ प्रतिनिधि सभा आ राष्ट्रिय सभा नियमावली सहमति में पारित कर सत्तापक्ष संग आग्रह कयल गेल अछि। सत्तारूढ़ एमाले फौजदारी अभियोग लागल सांसद के निलंबन करबाक अडान लऽ रहल समय कांग्रेस संसदीय दलक बैसार अडान छोड़ि कऽ सहमति में प्रस्ताव पारित कर आग्रह कयलक अछि। बैसार अभियोग पुष्टि नहि भऽ सांसद सबके निलंबन नहि करबाक चाही ओहन निष्कर्ष समेत निकाललक अछि। सहमति अनुसार दुनू सदन के नियमावली पारित कर सत्ता पक्ष के आग्रह कयल गेल कांग्रेस प्रमुख सचेतक बालकृष्ण खाँड जानकारी करौने छलनि। ओ अभियोग लागल सांसद सभक सेवा सुविधा नहि देबाक मुद्दा आरोप पुष्टि नहि भऽ सांसद के निलंबन नहि कयल जेबाक चाही पार्टी के अडान सेहो दोहरौने छलनि। संसदीय दलको कार्य समितिको निर्वाचन ले अगाडि बढाएको छ र यसमा अब संवैधानिक प्रावधान अनुसार कतिपय संविधानका कुराहरूलाई कार्यान्वयन गर्नका लागि सङ्घीय कानुन चाहिने र खास गरेर राष्ट्रिय सभा र प्रतिनिधि सभा सञ्चालनका लागि राष्ट्रिय सभा र प्रतिनिधि सभा नियमावलीको आवश्यकता हो र यो नियमावली निर्माण गर्ने क्रममा अब सबै राजनीतिक दलहरू सदनका सबै दलहरूको बिचमा सहमति भएर अधिकतम सहमतिको आधारमा कार्यव्यवस्था गर्ने नियमावली बनोस् भन्ने नेपाली काङ्ग्रेसको हिजो पनि धारणा थियो र आज पनि त्यही धारणा हो र सहमतिबाटै चाहिँ नि यो नियमावली अगाडि बढोस् र पारित होस् भन्ने चाहिँ नि हाम्रो पार्टीको धारणा छ। होइन, राष्ट्रिय सभा र प्रतिनिधि सभाको जुन मसौदा समितिहरू थियो त्यसमा सहमतिहरू जुटेरै चाहिँ नि अगाडि बढेको हो। खास गरेर अब अधिकतम सहमति जुटेरै चाहिँ नि त्यहाँबाट त्यो मसौदाहरू अगाडि बढेको हो र जुटिसकेपछि सहमति जुटाउने पार्टीका प्रतिनिधि सदस्यहरूले पनि यसमा चाहिँ नि अब संशोधन प्रस्तावहरू राख्नुभएको छ। त्यसले गर्दा केही सहमतिमा जटिलताहरू देखिए र राष्ट्रिय राजनीतिमा राजनीतिक दलहरूको बिचमा नेताहरूको बिचमा आज एउटा सहमति गरिदिने र भोलि नै त्यो सहमतिबाट पछि फर्किने त्यसले बिल्कुलै चाहिँ नि सहमतिको पद्धति र प्रक्रियालाई त्यसले बल पुर्याउँदैन। त्यस कारणले नेपाली काङ्ग्रेसले यी समितिहरूमा जुन खालका सहमतिहरू गरेका छन् त्यो सहमति अनुसार नै चाहिँ नि सत्ता पक्ष अग्रसर होस् र अगाडि बढोस् भन्ने चाहिँ नि हाम्रो उहाँहरूलाई आग्रह छ। नेपाली कांग्रेस सरकार आनावाला नीति तथा कार्यक्रममा बजेटक विषयमा ठोस धारणा तय कर विज्ञ सब सहितक समिति बनेबाक निर्णय समेत केलक अछि। सरकार आनावाला नीति तथा कार्यक्रम आ बजेट प्रभावकारी रूपमे संसद में प्रस्तुत करबाक उद्देश्य सँ सांसद लोकनि के प्रशिक्षित कर विज्ञ सब सहितक समिति बनेबाक निर्णय सेहो कयल गेल प्रमुख सचेतक खाँड जानकारी करौने छलनि। संघीय संसद में सत्तारूढ़ दलक सांसद लोकनि नीरू पाल प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री सँ स्पष्टीकरण लेल जेबाक चाही माग केलनि अछि। आइ बैसल प्रतिनिधि सभा बैसार में एमाले सांसद नीरू पाल प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री संग स्पष्टीकरण लेल जेबाक चाही माग केली अछि। भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नागरिक अभिनंदन के क्रम में जनकपुर में आयोजित कार्यक्रम में प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री लाल बाबू राउत संविधान विरुद्ध संघर्ष कर पड़ल अभिव्यक्ति देने छलनि। ध्यान दिएछ स्पिडमा यो सरकारले रङसम्म थाहा नहुने र आकारसम्म थाहा नहुने कुनै पनि कर्मचारीले मैले सुनेको छु माननीय मन्त्रीज्यूले उहाँलाई स्पष्टीकरण सोधेको मैले थाहा पाएँ, तर त्यति मात्र होइन, आज त्यो कर्मचारीले मात्र होइन मुख्यमन्त्रीज्यूलाई नै स्पष्टीकरण सोधिनुपर्छ भन्ने म जोरदार माग गर्न चाहन्छु। र हामी त वामपन्थीहरू अध्ययनशील हुन्छौँ, हामी अध्ययन गर्छौँ, हामी त बरु अध्ययन गरौँला, हामी प्रशिक्षण ल्याउला, तर यस्ता मुख्यमन्त्रीहरूलाई प्रशिक्षण दिने कि नदिने यो कुरा सरकारको म गम्भीर ध्यान आकर्षण गर्दै आफ्ना भनाइ राख्छु। गर्न अनुमति दिन्छु। राष्ट्रियताक प्रश्न में पछिल्का समय प्रधानमंत्री के विषय में विभिन्न टिप्पणी भ रहल कहितो तत्कालीन समय में भेल नाकाबंदी के आ संबंध सुधार भारत के प्रधानमंत्री के नेपाल के प्रधानमंत्री से कयल गेल स्वागत के लंपसारवाद कहब अतिवाद रहल धारणा रखलनि। ओ काठमांडू गर्दे गर्दा आ धुआं से भरल ठाम रहल कहैत अतिथि के बजाकर रातारात पीच कर सँ नीक जनताक छोट छिन बातक संबोधन में कयल जेबाक धारणा रखने छलनि। बैसार में सरकार सार्वजनिक सुरक्षा तेसर संशोधन विधेयक 2075 प्रस्तुत केने छल। गृहमंत्री के तरफ से कानून न्याय तथा संसदीय मामिला मंत्री शेरबहादुर तामाङ विधेयक पेश केने छलनि। दोसर बैसार जेठ 4 गते शुक्र दिन 1 बजे बैसत। पुनः स्वागत है अपन न्यूज में। अब बाँकी समाचार। एमाले माओवादी केंद्र बीच के एकता के निष्कर्ष में पहुंचेबाक लेल आबयवला बृहस्पति दिन पार्टी एकता संयोजन समिति के बैसार बजाओल गेल अछि। प्रधानमन्त्री एवं एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली आ माओवादी केन्द्रका अध्यक्ष पुष्पकमल दाहाल आइ भिन्सर परामर्श केलाके बाद पार्टी एकता संयोजन समिति के बैसार बृहस्पति दिन भिन्सर 10 बजे के लेल राखल गेल अछि। पार्टी एकताक सम्बन्ध में दू नेता बीच भेल कार्य प्रगति के विषय में परामर्श क आवश्यक निर्णय लऽ कऽ काल्हि भिन्सर पार्टी एकता संयोजन समिति के बैसार बसेबाक निर्णय भेल नेकपा एमालेक उपमहासचिव विष्णु पौडेल जानकारी देलनि। ओ पार्टी एकता संयोजन समिति दू दल बीच के कार्य प्रगति के आधार बनाकऽ पार्टी एकताक निष्कर्ष में पहुँचेबाक सेहो स्पष्ट केने छलनि। हाम्रा आदरणीय नेताहरू नेकपा एमालेका अध्यक्ष एवं सम्माननीय प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीज्यू र नेकपा माओवादी केन्द्रका आदरणीय अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्डज्यूका बीचमा जारी प्रक्रिया पार्टी एकताका सम्बन्धमा जारी प्रक्रियाका विषयमा केन्द्रित भएर उहाँहरूका बीचमा छलफल भएको छ। उहाँहरूले हामीलाई दिनुभएको जानकारी अनुसार भोलि पार्टी एकता संयोजन समितिको बैठक उहाँहरूले आयोजना गर्नुभएको छ। पार्टी एकता संयोजन समितिको बैठकमा पार्टी एकता प्रक्रियालाई कसरी अगाडि बढाउने र कसरी टुङ्गोमा पुर्याउने लगायतका विषयहरूमा उहाँहरूले छलफल गर्नुहुनेछ। हामीले सोद्धा उहाँहरूले हामीलाई दिनुभएको जानकारी के छ भनेदेखि वर्क इन प्रोग्रेस भन्नुभएको छ। थप कति के प्रगति भएको छ अथवा के हुनेवाला छ त्यो चाहिँ भोलिको बैठकमा नै उहाँहरूले राख्नुहुन्छ। माओवादी केन्द्रक नेता जनार्दन शर्मा पार्टी एकताक लेल आवश्यक निर्णय लेब काल्हि भिन्सर पार्टी एकता संयोजन समितिक बैसार बजाओल गेल बतौलनि। ओ दुनू नेताक बीच भेल कार्य प्रगति विवरण के विषय में परामर्श लऽ कऽ पार्टी एकता संयोजन समिति आवश्यक निर्णय लेबाक सेहो बतौलनि। भएको छलफललाई एकता संयोजन समितिले छलफल गरेर आवश्यक निर्णय गर्छ। भोलि संयोजन समितिले मात्रै त्यो कुरा थाहा पाउँछ, हामीलाई त्यो कुरा थाहा छैन। प्रधानमन्त्री निवास बालुवाटार में बैसल बैसार में ओली आ दाहाल बीच पार्टी एकताक विषय में विलम्ब नहि कर सहमति भेल जनाओल गेल अछि। पार्टी एकता में विलम्ब भेलासँ गलत संदेश देबाक निष्कर्ष निकालैत दुनू नेता पार्टी एकताक मिति समेत तय कर आवश्यक निर्णय लेब काल्हि एकता संयोजन समिति के बैसार बैसेबाक निर्णय केने अछि। प्रदेश नंबर 2 के प्रदेशक सांसद लोकनि के लेल कुष्ठ रोग संबंधी पैरवी तथा परामर्श कार्यक्रम सम्पन्न भेल अछि। नेपाल सरकार स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालय स्वास्थ्य सेवा विभाग कुष्ठरोग महाशाखा टेकु काठमाडौँक संयोजन आ प्रदेश नंबर 2 के सामाजिक विकास मन्त्रालय जनकपुर धामक आयोजना में भेल कार्यक्रम में सांसद लोकनि के कुष्ठरोग एकर संक्रमण अवस्था आ रोकथाम के लेल बनाबऽ के आवश्यक रहल नीति नियम के विषय में समेत जानकारी आ छलफल कयल गेल अछि। प्रदेशक सामाजिक विकास मंत्री नवल किशोर शाहक प्रमुख आतिथ्य में भेल कार्यक्रम में सांसद लोकनि गंदगी आ लापरवाही के कारण कुष्ठ रोग हेबाक भेलासँ आ रोग लगला के बाद सेहो राज्य के गलत नीति के कारण रोग नियंत्रण होबऽ नहि सकि रहल कहैत आवश्यक नीति बनाबऽ पड़बाक धारणा रखने छलनि। नेपाल सरकार स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालय राष्ट्रिय स्वास्थ्य शिक्षा सूचना तथा संचार केन्द्र टेकु काठमाडौँ जनकपुरक पत्रकार लोकनि संगे अन्तर्क्रिया कार्यक्रम कयलक अछि। परिवार नियोजन सुरक्षित मातृत्व तथा नवजात शिशु सम्बन्धी पत्रकार अन्तर्क्रिया कार्यक्रम में पत्रकार लोकनि के परिवार नियोजन सुरक्षित मातृत्व तथा नवजात शिशु सम्बन्धी जानकारी प्रदान कयल गेल छल। कार्यक्रम में वरिष्ठ स्वास्थ्य शिक्षा प्रशासक कुंज जोशी ओहि विषय में अपन प्रस्तुति देखौने छलनि। धेरै माध्यमहरूबाट हामीले सन्देश प्रवाह गरिरहेका छौँ, धेरै माध्यमबाट हामीले स्वास्थ्य सेवा दिइरहेका छौँ। गाउँ गाउँमा महिला सेविका छ, हेल्थ पोस्ट छ, स्वास्थ्य कार्यकर्ता छ, भोलिन्टियरहरू छ, तैपनि किन हाम्रो देशमा यसको सेवा उपभोग गर्ने दरमा सङ्ख्यामा कमी भएको छ त भन्ने बारेमा हामी छलफल वृद्धि हुन्छ र र हाम्रो आमा र बच्चाको स्वास्थ्य सुरक्षित र राम्रो हुन्छ भन्ने बारे। जिला जनस्वास्थ्य कार्यालय धनुषाक प्रमुख सचितानन्द देव के अध्यक्षता में भेल कार्यक्रम में परिवार नियोजन, सुरक्षित मातृत्व तथा नवजात शिशु संबंधी 3टा अलग अलग कार्यपत्र प्रस्तुत कयल गेल छल। जिला जनस्वास्थ्य कार्यालय धनुषाक प्रमुख देव मानव स्वास्थ्य संग संबंधित तीनों विषय में सूचना आ समाचार सब सही रूप में प्राथमिकता के साथ संप्रेषण कर देव संचारकर्मी लोकनि के आग्रह करने छलनि। हामीले भविष्यमा सुरक्षित मातृत्वको विषयमा धेरै नै काम गर्नुपर्ने हुन्छ। अहिलेसम्म हामीले जिल्ला जनस्वास्थ्य कार्यालय गरेर आएका थियौँ र अब हामीले यसै जिल्लाका विभिन्न 18वटा स्थानीय सरकार अन्तर्गत, स्थानीय तह अन्तर्गत हामीले सम्पन्न गर्छौँ। हामीले एउटा समन्वयको भूमिका अपनाउँछौँ र सँगसँगै यहाँ पत्रकार साथीहरूले पनि हाम्रो आमा सुरक्षा कार्यक्रम अन्तर्गत जुन नेटल क्लिनिकहरू जुन छ, गर्भवती सेवाको, त्यसपछि यो कार्यक्रम में 30 गोटे पत्रकार सभक सहभागिता छल। जिला जनस्वास्थ्य कार्यालय धनुषाक फोकल पर्सन शिवजी दास कार्यक्रम के सहजीकरण कयने छलनि। गैर सरकारी संस्था महासंघ नेपाल के प्रथम प्रादेशिक अधिवेशन आ नागरिक सम्मेलन जनकपुर धाम में शुरू भेल अछि। महासंघ के प्रदेश अध्यक्ष रामचंद्र शाह के अध्यक्षता आ सामाजिक विकास मंत्री नवल किशोर शाह के प्रमुख आतिथ्य में भेल कार्यक्रम में दीर्घकालीन विकास लक्ष्य आ बाल बच्चा संगे के संवाद कार्यक्रम, जलवायु परिवर्तन से होबयवला जोखिम तथा न्यूनीकरण विचार गोष्ठी, दीर्घकालीन विकास लक्ष्य 16 नीति संवाद कार्यक्रम, विपद व्यवस्थापन चुनौती संबोधन, प्रदेश में विकास अवसर संभावना प्राथमिकता तहिना गैर सरकारी संस्था सभक व्यवस्थापन के लेल प्रदेश तह में कानूनी व्यवस्था सहितक विषय में छलफल समेत कयल गेल छल। प्रदेश नंबर 3 को विशेष कार्यक्रम में प्रदेश के आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञान कुमार यादव सहित विभिन्न राजनीतिक दलक प्रदेश सांसद लोकनि के सहभागिता छलनि। बृहस्पति दिन होबयवला बंद सत्र से प्रदेश के नया कार्य समिति समेत चयन कयल जेबाक बताओल गेल अछि। पोरका सालक तुलना में एहि साल आम गाछ सब में बहुत मात्रा में टुकला देखल गेल छल। कृषक सब सेहो एहि बेर अधिक उत्पादन हैत कहि कऽ खुशी छलनि। मुदा किछु दिन से बेर बेर आबि रहल अन्हर बिहार आ मधुआ रोग के कारण हुनका सभक खुशी दुख में बदलैत जा रहल अछि। महोत्तरी से दीपक पांडे के रिपोर्ट। आन सालक तुलना में एहि बेर आम अधिक उत्पादन हेबाक विश्वास सब केओ केने छल। एहि बेर आमक मजर नीकसँ लागल छल तऽ टुकला सेहो अत्यधिक फड़ल छल। एहन अवस्था मधेशक प्राय सब जिला में छल। पोरका सालक तुलना में एहि साल उत्पादन अधिक हैत खैत किसान सब सेहो खुशी छल। दोसर दिस उत्पादन अधिक भेला पर सस्ते में आम खरीदबाक कहैत उपभोक्तो खुशी छल। एहने खुशी महोत्तरी के किसान आ उपभोक्ता में सेहो देखल गेल छल। मुदा आम में लागऽ वाला रोग मधुआ आ किछु दिन से बेर बेर आबि रहल हवा बिहाड़ि से करीब 60% आम झाड़ि देला बाद किसान आ उपभोक्ता दुनू चिंतित बनल अछि। हमरा सबके दवाई 7,000 8,000 के दवाई छिटलियै, गाछी खूब मजरल रहे, आम खूब भेल। आम भेला के बाद में की भेल कि मधुआ एते अटैक कलक कि साफ साफ आम झड़ि गेला। जेहो 8 आना 6 आना आम बचल सेहो जम्मे बिहार में साफ साफ के गिर गेल। दवाई छिटली एमकी दारी बहुत फरक मजरल रहे, फरक अनुमान रहे, फरबो कलै खूब। आ तकरा बाद में मधुआ अटैक कलकै, सब झड़ऽ लगलै, पूरा झड़ि गेलै। जेहो आब 8 आना 6 आना बचलै सेहो की भेलै कि सब झटक बिहार 4 बाजी 5 बाजी अलियै जम्मे आइयो 4-5 बोरा आम गिरल, साफ साफ के आम गिर गेल। किछु साल से एक बरस छोड़ि कऽ आम दुब्बर उत्पादन होइत आयल छल। अहू साल दोब्बर उत्पादन हेबाक निश्चित छल। मुदा रोग आ हवा बिहाड़िक कारण एहि बेर किसानक सपना चकनाचूर भेल। जिला कृषि विकास कार्यालय महोत्तरी के बागवानी प्राविधिक सहायक लक्ष्मी नारायण झा बताबि रहल छथि। बहुत नीक रहलै, मज्जर बहुत बढ़िया रहलै। बाद में मज्जर दाना में परिणत भेलै, मधुआ कीड़ा के चलते 50% सखाव भऽ गेलै। 50% में 10% भूरी बतास सेहो लऽ गेलै। अब 40% है, 40% में अब फेर हुरी बतास अतै नहीं अतै, प्रकृति के आब केओ नहि जान सकै छै जे कखनी की होतै। हम अहाँ तऽ मानव एगो छी नहि, आ प्रकृति कखनी की करवट लै छै कोइ जानै छै। अतेक क्षति भेलो पर एहिबेर ओतेक चिंता लेबाक बात नहि रहल आ पौरका साल से किछे किया नहि होइक उत्पादन अधिक हेबाक झा बताबि रहल छथि। मे गते वर्ष जकाँ गत वर्ष कुछ बेसिए रहतै आ कम नहि रहतै रहतै। उचित व्यवस्थापन तऽ व्यापारी सब तऽ गाछी लोक अब व्यापारी सब लऽ लै छै। किसान अपन गाछी लगेलक, फड़ल तऽ व्यापारी हाथे बेच लै छै, समय पर मजरासँ पहिले बेच लै छै गाछी सब। किसान सब टाइम टाइम पर दबाइ छिटै छै, ओकर विषादी छिटलक। अब किसान सब अपना जनते बहुत प्रयास कऽ कऽ 3 बेर 4 बेर विषादी छिटलक यऽ, चुकलियै नहि, मगर प्रकृतिके आगूमे ककरो किछु नहि लगै छै। प्राकृतिक आपदा से होवला क्षति कम कर नहीं सकलो पर मधुआ रोगक लेल कृषि कार्यालय किछु दवाई राहत स्वरूप कृषक सबके भेजने, मुदा इहो अपूग रहल ओ बताबि रहल छथि। कृषि शाखा से भेलै कथी तऽ दवाई हमसब राहत के जे एहिबेर रहलै बाढ़ि पीड़ित वाला रहलै, राहत में पैसा रहलै तऽ ओहि लऽ कऽ दवाई कीन कऽ और माने इनोफिलियम 45 आ रोगर सब नगर पालिका के हमसब बुझेलियै आ ओ हमर प्राविधिक सब किसान के देलकै। 100% थोड़ी पूरा सकलै, कुछ राहत भेलै, राहत नामे है तऽ राहत भेलै। सीजन शुरू होवला समय में आम झड़ला बाद किसान सब झड़ल आम के जमा कऽ कऽ बाजार में बिक्री करऽ लागल छै। काँच भेलो पर अचार बनेबाक लेल सर्वसाधारण खरीद करबाक आस में किसान सब एखने आम बिक्री करऽ बाध्य भेल अछि। अपन टेलीविजनक लेल महोत्तरी सँ दीपक कुमार पांडे के रिपोर्ट। काठमांडूक मच्छे गांव स्थित मत्स्य नारायण मंदिर में आइ से 1 महीना के लेल मेला शुरू भेल अछि। पुण्य प्राप्त होबाक धार्मिक विश्वासक साथ मत्स्य नारायण मंदिर में हरेक 3 वर्ष में 1 महीना मेला मनाओल जाइत अछि। मेला में देशक संगे विदेश में रहल दर्शनार्थी सबक सेहो भीड़ लगैत आयल। मेला आयोजक समितिक संयोजक एवं चंद्रगिरी नगरपालिका वार्ड नंबर 9 के वार्ड अध्यक्ष देवेंद्र महर्जन जानकारी देलनि अछि। मेला में आइ पुण्य आर्जन कर सेहो वार्ड अध्यक्ष महर्जन सबके आग्रह कयलनि अछि। मलेमासक अवधि भरि मेला लागयवला ई मेला में काठमांडू उपत्यका के लगपास के क्षेत्र से हजारों दर्शनार्थी लोकनि के सहभागिता रहैत अछि। नमहर नमहर बैग आ दर्जन से बेसी किताब आ कॉपी बोकि कऽ परेशान भऽ रहल बेर में स्कूल के बच्चा सबके हंसैत खेलैत पढ़ाबऽ पड़बाक बात सब उठऽ लागल अछि। बच्चा के रचनात्मक उत्थान के लेल कहैत जनकपुर धाम स्थित Nobel secondary English boarding school एकटा कार्यक्रम के आयोजना कऽ बच्चा में अतिरिक्त ज्ञान के साथे हंसैत खेलैत पढ़ऽ पड़बाक वातावरण बनाबऽ पड़बाक दावी केलक अछि। कार्यक्रम में पीजी से माव्य स्तर धरि के विभिन्न क्लासक छात्र छात्रा लोकनि विभिन्न विधा में अपन अपन कला आ कौशल प्रस्तुत केने छलनि। And I see that you playing it cool. I got to admit, I'm into that too. But there's only so much of the games I can play. If you want this, I got to say that. If you wanna roll with a girl like me, lose straight control with a girl like me. Hold on. धमसाक traffic प्रहरी प्रमुख हरिनंदन चौधरी समेत के उपस्थिति रहल विद्यालय में बच्चा सबके ट्राफिक ज्ञान समेत आवश्यक रहल धारणा राखल गेल शेयर छल। गर्न चाहन्छु। हामी बाटोमा हिँड्छौँ, बाटोमा नहिँडी हाम्रो जिन्दगी चल्दैन। बाटोमा हिँड्दा हामी चाहिँ कुन साइडबाट हिँड्ने? पैदल हिँडिराखेका छौँ भने, हामी यदि पैदल हिँडिराखेका छौँ भने कुन साइडबाट हिँड्ने त? विद्यार्थी भाइ बहिनीहरूबाट लेफ्ट आयो। नोबेल स्कूल हँसैत खेलैत सिकाइ होबऽ के चाही एकटा अभियान शुरू केलक अछि। आब स्पोर्ट्स न्यूज। सरकार खेलकुद विश्वविद्यालय स्थापना करबाक तैयारी केलक अछि। राष्ट्रिय खेलकुद परिषदक सदस्य सचिव केशव कुमार बिष्ट 15 दिन भीतर खेलकुद विश्वविद्यालय स्थापनाक लेल आवश्यक प्रक्रिया अगाडि बढेबाक जानकारी देलनि। ओ 1 वर्ष भित्रे हेटौँडा के गौरीटार में खेलकुद विश्वविद्यालय स्थापना करबाक सरकार लक्ष्य रखने समेत स्पष्ट केलनि अछि। आइ नेपाल खेलकुद विज्ञान प्रतिष्ठान सँ प्रकाशित स्मारिकाक विमोचन करैत सदस्य सचिव विष्ट खेलकुद क्षेत्रक विज्ञ सबके सरकार विश्वविद्यालय के प्रोफेसर बनबाक अवसर प्रदान करऽ लागल समेत जानकारी करौने छलथि। र मन्त्रालयले 100 दिनभित्र काममा पनि तपाईँलाई चाहिँ यो सरकारको 100 दिनभित्र काममा यो परिसकेको छ। भनेको अब 15 दिनभित्र स्पोर्ट्स युनिभर्सिटीले अगाडि बढी बढ्ने प्रक्रिया सुरु गर्छ। र यो अहिले जुन हामी एकाडेमी भनिरहेका छौँ यो प्राइमेरी लेभलको चाहिँ के भने त्यो अवस्था छ। हामी चाँडै, मलाई विश्वास छ 75 सालमै हामी 50 सालभित्रै हेटौडाको गोरुटारमा स्पोर्ट्स युनिभर्सिटी यो एकाडेमीको अपग्रेड भनौँ न, अपग्रेड भएको रूप यो एकाडेमीलाई हामी रूपान्तरण गरेर यसको एकाडेमी पनि हुन्छ, एकाडेमीको त्यो प्राइमेरी लेभलको होइन त्यो युनिट पनि काठमाडौँमा त हुन्छ, तर यसको चाहिँ विकसित रूप स्पोर्ट्स युनिभर्सिटी 75 सालमै हेटौडाको गोरुटारमा स्थापना हुन्छ। अहिले हामी विज्ञको रूपमा छौँ, भोलि प्रोफेसरको रूपमा होला, अहिले हामी चाहिँ के भने करारमा होला, भोलि थाइमा होला। युनिभर्सिटीको प्रोफेसरको रूपमा, युनिभर्सिटीको चाहिँ के भने लेक्चररको रूपमा, स्पोर्ट्स युनिभर्सिटीको चाहिँ के भने अब अरू कर्मचारीको रूपमा हामी सबै त्यहाँ जोडिन्छौँ। प्रदेशमे खेलकुद विज्ञान प्रतिष्ठान स्थापना करबाक योजना सेहो आगाँ बढ़ौने छथि। ओ देशक विज्ञान आ प्रविधि के क्षेत्र के विकासक लेल खेलकूद क्षेत्रक विकास के आवश्यकता रहल सेहो स्मरण करौने छलनि। अंतमे हेडलाइंस एक बेर फेर। निजी क्षेत्रक विकासक लेल आवश्यक वातावरण बनेबाक मुख्यमंत्री सभक प्रतिबद्धता, देश के समृद्ध बनाब सबके सहयोग कर अपील। पार्टी भीतर गुट उपगुट अंत करबाक नेपाली कांग्रेसक उपसभापति निधि के उद्घोष, पार्टी के सुदृढ़ बनेबाक दावी। कांग्रेस धनुषाक नया कार्य समिति चयन पर राम पल्टन शाह सहितक समूह से असंतुष्टि व्यक्त, केंद्रीय नेता सब दबाव दक नया कार्य समिति घोषणा के आरोप। देशक विभिन्न क्षेत्र में हवा बिहार से पहुंचल क्षतिप्रति सांसद सब द्वारा दुख व्यक्त, राहत उपलब्ध कराब सरकार संग माग। आ पार्टी एकता में कोनो शंका नहीं कर एमाले आ माओवादी शीर्ष नेता सभक आग्रह, जल्दी एकता होबाक दावी। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।